आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन क सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत क रहल छी। कृपया क क देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरे। हे प्रभु यीशु है तारन हारा, हे प्रभु यीशु है तारन हारा। यहुन्ना के तैर देलो, लाजरस के प्राण बचैलो। यहुन्ना के तैर देलो, लाजरस के प्राण बचैलो। मरथा के आश पुरेलो। हमर थिकौं अहाँ बड प्यारा, हमर थिकौं अहाँ बड प्यारा। हे प्रभु यीशु हे तारन हारा, हे प्रभु यीशु हे तारन हारा। सकल निधान करुणा निधि यीशु, सकल निधान करुणा निधि यीशु। कनक अहाँ इम्हरो नजर फेरो, कनक अहाँ इम्हरो नजर फेरो। जँ अहाँ नहि देखब त के हमरा देखत, जँ अहाँ नहि देखब त के हमरा देखत। दुखक काल में के हमरा सेवत, दुखक काल में के हमरा सेवत। सत्यक बाट देख ल चलू हमरा, सत्यक बाट देख ल चलू हमरा। हे प्रभु यीशु हे तारन हारा, हे प्रभु यीशु हे तारन हारा। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। अहाँके तऽ मालूम भऽ गेल हैत कि हमरा सब आजुक दिन सँ प्रभु के पवित्र वचन सँ एकटा नव पोथीक अध्ययन आरम्भ कऽ रहल छी। ओहि पोथीक नाम थिक योएल। आजुक दिन हमरा सब एहि पोथी के एक अध्याय के एक पद सँ लऽ कऽ 6 पद धरि देखब आ तकरा बाद एहि बातक बुझब कि प्रभु परमेश्वर एहि नव पोथीक अध्ययन सँ हमरा सब गोटे के की बात सिखा रहल छथिन। एहि तरह हमरा लोकनि एहि बातक दिस ध्यान देब कि प्रभुक महिमा में सत्य रूपे हमरा लोकनि ओहि सबटा सत्यक सीखी। योएलक भविष्यवाणी मात्र 3 छोट अध्याय में समाहित अछि, जेना कि हमरा लोकनि आरम्भ में देखने छलहुँ हेँ। मुदा एहि पोथीक स्थान पवित्र पोथी बाइबिल में बड महत्वपूर्ण अछि। प्रथम लिखऽवला भविष्यवक्ताक रूप में ओ जानल जाइत छथि। ई तऽ योएल छथि जे प्रभुक दिनक विषय में परिचय देने छथि आ एहि विधाक ओ विश्लेषित कऽ कऽ सेहो देखौने छथि। हमरा लोकनि एहि बातक एहि तरह देख सकैत छी कि प्रभुक वचन जे पतुएलक पुत योएलक लगमे पहुँचल ओ ई अछि। एहि बातक अहाँ देख सकलहुँ हेँ योएलक पोथी 1 अध्याय आ तकर 1 पद में। एहनो किछु लोक छथि जे एहि बातक कहैत छथि जे योएल सामुएलक पुत छलाह। देखियौ पहिल सामुएलक पोथी 8 अध्याय के 1 पद आर 2 पद के। मुदा सामुएलक पुत सब बड़ दुष्ट लोक छलाह, मुदा ई योएल तऽ बड़ निश्चित आ बहुत प्रभावकारी आ प्रभुके भविष्यवक्ताके रूपमे प्रकट होइत छथि। तहन ई बचबाके उपाय नहि अछि कि हमरा लोकनि बाजी कि हुनके पूत छलाह। ई तऽ पतुएलके पूत छथि, ई सामुएलके पूत नहि छलाह। ई सर्वसाधारण नाम छल ओहि कालमे, किएक तऽ ओहि कालमे ई नाम बड लोक राखैत छलखिन। आर एहि नामक अर्थ होइत अछि यहोवा परमेश्वर थिकाह, अर्थात योएलके नामक अर्थ होइत अछि कि यहोवा परमेश्वर थिकाह। हे धर्म वृद्ध सब सुनियोक, हे देशके सब रहऽवला कान लगा कऽ सुनियोक, कि एहन बात अहाँके दिनमे वा अहाँके पुरखक दिनमे कहियो भेल छल? योएलक पोथी 1 अध्याय तकर 2 पद एहि बातक कहैत अछि। एहि कालमे सम्पूर्ण इसराइली राष्ट्र किछु स्थानीय समस्यासँ परेशान भऽ गेल रहैक। ओहि कालमे एकटा एहन सामान्य स्थान छल, मुदा योएल एहिठाम ओहि बातक देखै छै जे वृद्ध रूपे नहि मुदा समृद्ध रूपे लोकक सन्मुखमे आबैत अछि। एतद योएल एहि बातक भविष्यवाणी कऽ रहल छथि कि मनुक्खके बहुत सम्हरि कऽ रहबाक अछि। ओहि युगमे वा एहि युगमे सब युगमे हमरा सब गोटेके सम्हरि कऽ रहबाक अछि। की एहन कहियो अहाँके पिताके युगमे भेल छल? की अहाँ कहियो एहि तरहक बातक विषयमे सुननहियो छलहुँ हेँ? ई की छल? ई सात छल कि ई की बात छल? एहि बातक जहन ओ सब सुनलाह तहन हुनका सभक मन घबरा गेलनि जे योएल की बाजि रहल छथि, की यौ अहाँ सब की एहि बातक कहियो सुनलहुँ हेँ? मुदा ओ स्पष्ट नहि कऽ रहल छथि, आगाँ स्पष्ट करताह। ई सबसँ बेसी खराब अछि। इएह तऽ छल जे हुनका सभक ई कहबाक रहनि। आ जेना जेना हमरा सब कथाके आगाँ लऽ जाइत छी ओहिमे एहि बातक कहल जाइत अछि, इएह बड सार्वजनिक कऽ देबाक अछि। आ जँ अहाँ युवा आबि कऽ एहि बातक सिखबाक प्रयास केने छी तहन अहाँ एहि बातक आजुक युगमे सीख सकलहुँ हेँ जे अहाँके कलिसियामे अहाँके लेल एकजुटताके प्रश्नके आनत, अर्थात आपसी भाईचाराके जन्म देत। इएह अद्भुत बात एहिठाम योएल भविष्यवाणी कऽ रहल छथि कि अहाँ सावधान भऽ जाउ, नहि तऽ प्रभुके न्याय अहाँके जिंदगीमे आबि रहल अछि। हम तऽ युवा छलहुँ हेँ। योएल कहैत छथि अहाँ वृद्ध लोक एहि तरहक किछु कथाके सुनलहुँ हेँ, आ ओ युवा मनुख एहि बातक किछु कहबाक विषयमे बाजि रहल छथि। अर्थात योएल ओहि कालमे युवा छथि आ ओहि कालके धर्मवृद्ध सभसँ ई बातक बाजि रहल छथि कि यौ अहाँ कहियो एहि तरहके बात सुनलहुँ हेँ? अपन धियापुता वलासँ एहि कथाके बखान करियौक, आर ओ सब अपन धियापुता वलासँ आर पुनः हुनक धियापुता वला आबैवला पीढ़ीसँ। योएलक पोथी 1 अध्याय तकर 3 पद एहि बातक कहैत अछि। योएल बाजैत छथि अहाँ एहि बातक आगाँ लऽ जा सकलहुँ हेँ, अहाँ अपन धियापुताके एहि बातक विषयमे बाजियौक आ हुनका लग एहि सबटा कथाके बाजने रहथि, किएक तऽ एहि तरहक खराब बात आब कहियो हुनका सभक बीचमे नहि घटतैक। की अहाँ ई बात परमेश्वरक वचनक दिस लऽ जाइत अछि? अपन पहाड़ी सनेशमे मत्ती रचित सुसमाचार तकर 24 अध्यायमे एहि बातक कहल गेल अछि। जाहि कालक ओ महाकलेशक कालक रूपमे बतौने छथि आ ओ एहि संसारक विषयमे बता रहल छथि, अर्थात ओहि बातक हमरा लोकनि एहिठाम देखैत छी जाहि बातक प्रभु यीशु मसीह बहुत दिन बाद स्पष्ट कयने छलाह। ओ एहि बातक अपन लोकक स्वयं बाजि रहल छथि। ओ कहैत छथि जे एहि तरहक बात कहियो नहि भेल छल वा नहि कहियो घटल छल, अखन धरि लोक नहि देखने छल आ नहि एहि तरहक काल कहियो होयत। ई इतिहासमे एहि कालक विषयमे बताओल गेल अछि। महाकलेशक कालमे केओ एहि बातक बाजऽ जोग नहि रहताह आ यह बात हमरा ओहि कालक स्मरण दिया दैत अछि जहन हम युवा छलहुँ हेँ आ वास्तवमे हमरा जिंदगीमे बड कठिन काल छल। एहि बातक एहिठाम प्रभुक महान दास अपन गवाहीमे बाजि रहल छथि। एहि तरहक महाकलेशक काल कहियो कहियो समस्त मनुख जातिके जिंदगीमे आबैत अछि, आबि सकैत छै, तकरा लेल सावधान रहब आ प्रार्थनामे लागल रहब। आ जतेक इतिहासक काल अछि ओहि इतिहासक कालमे एहि कथाक बखान भेटैत अछि, मुदा बड स्पष्टताक साथ नहि। एहिठाम योएल एहि बातक ओहि कालक विषयमे बड स्पष्ट कऽ दैत छथि जे प्रभुक दिनसँ जोड़ल गेल अछि, किएक तऽ हमरा लोकनि सिखने छलहुँ हेँ आरम्भक दिन कि प्रभुक दिन बड एहन दिन भऽ जेतैक जाहि बातक देख कऽ लोक घबरा जेतैक। ओहि कालक विषयमे बड स्पष्ट ओ कऽ देने छथि। महा आशाक काल ओ नहि रहत, मुदा ओ महाविनाशक काल भऽ जायत। प्रभु यीशुक महा अभियोजनाक विषयमे बाजल जाइत छनि। आ इएह बाजल गेल कथा हमरा सब गोटेके स्पष्ट कऽ दैत अछि कि अहाँ जे भूतकालमे छलहुँ हेँ वएह बात अहाँ सभक भविष्यत कालमे हुअवला अछि, किएक तऽ प्रभुक दिन अबैया अछि, सावधान भऽ जाउ। बा नाटकीय अन्दाजमे योएल कहैत छथि, देखियौक ई की अछि, अर्थात टिड्डीक झुण्ड अनूठा अछि आओर एहि तरहक किछु नहि अछि, मुदा आओर एकटा अद्भुत काल आबि रहल अछि जकरा प्रभुक दिन कहल जाइत अछि, अर्थात प्रभुक दिन खुजि गेल अछि। प्रभुक दिन संसारक कलीसियाके उठा लेबल जेतैक। एहि बातक विषयमे तो स्पष्ट नहि कयने छथि, मुदा कालान्तरमे एहि बातक स्पष्टीकरण हमरा लोकनि देखैत छी। आ सम्पूर्ण धरती पर ई बड भयानक दिन हेतैक, अर्थात प्रभुक दिन। मुदा जहन हमरा लोकनि प्रभुक दिन सुनैत छी तऽ लागैत अछि कि खूब नीक दिन हैत, मुदा पवित्र पोथीमे एहि बातक विषयमे बताओल गेल अछि कि सम्पूर्ण धरती परक ई बड भयानक दिन हेतैक। ओहि भयानकताक बखान नहि कयल जा सकैछ। ई तेहन युग भऽ जेतैक जाहि युगमे मसीह यीशु आबि कऽ अपन राजक स्थापना करताह। ई बात बताओल सेहो गेल अछि जे परमेश्वरक वचनक अध्ययन बड गहराई के साथ करबाक अछि। हमरा सभक तऽ सम्पूर्ण बाइबिलमे एहि बातक आवश्यकता अछि सिखबाके कि हमरा लोकनि जानी कि प्रभुक ओ अद्भुत दिन अबैया अछि। सावधान भऽ जाउ। हमरा सब गोटेके सावधान रहबाक अछि। आ ई टिड्डीक झुण्ड अर्थात महाकलेशक काल के विषयमे ओ टिड्डीक झुण्ड शब्दक प्रयोग कयने छथि। दोसर दुख देबऽवला ओ काल छल, किएक तऽ बिल्कुल अलग हैत, अलग तरहक हैत जे लोग ओहि कालक विषयमे सोचि कऽ हुनका सभके मोन घबरा जेतनि। हमरा लोकनि टिड्डीके विषयमे मिस्रमे सेहो देखै छी, जाहि कालमे मूसा अपन लोकक अनबाक लेल ओतऽ गेल रहथि। एहिमे सन्देह नहि जे मुदा ओहि कालमे सेहो एहि तरहक विषयमे देखने छलाह, मुदा जाहि रीतिसँ, जाहि गम्भीरतासँ एहिठाम प्रभुक दिनक विषयमे प्रयोग कयल गेल अछि, बताओल गेल अछि, ओ बड गम्भीर अछि। आब जे होइक, ई मुदा हमरा सभक ओहि प्लेगक एकटा प्राकृतिक घटनाक्रममे आनल जाइत अछि। आर एहन बहुत बात अछि जाहि बातक हमरा सभक टिड्डीक सम्बन्धमे सिखबाक अछि, जानबाक अछि, किएक तऽ हमरा सब एहि बातक सम्बन्धमे बड़ भटकि भटकि कऽ नहि, मुदा सम्हरि सम्हरि कऽ जेबाक अछि, सावधान भऽ कऽ जेबाक अछि, भण्डाफोड़ करबाक जरूरत नहि अछि, किएक तऽ ई काज परमेश्वर करऽ जा रहल छथि। हम बड नीक रीतिसँ अहाँक सन्मुखमे ई बात राखि रहल छी कि प्रभुक सम्पूर्ण गाछीमे एहि तरहक टिड्डी आबि जेतैक, अर्थात सम्पूर्ण संसारमे। एहिठाम सम्पूर्ण संसारके गाछीके रूपमे देखल गेल अछि आ ई टिड्डीके झुण्ड सबके कमजोर कऽ देतैक जतेक लोक प्रभुक संगे नहि रहताह। तहन सावधान रहबाक जरूरत अछि। ई कोनो डराबऽवला गप नहि अछि, मुदा ई बुझऽवला गप अछि, किएक तऽ हमरा लोकनि जानैत छी सब बातक अन्त हेतैक। वैज्ञानिक सब सेहो एहि बातक कहैत छथि। एहि तरह एहि बातक पवित्र पोथी बाइबिल सेहो कहैत अछि कि अहूँक अन्त भऽ जायत, किएक तऽ अहाँ जँ प्रभुक संगे नहि रहब। आ जँ अहाँ कहियो एहि तरहक दृश्यके देखने छी, की अहाँ एहि बातक कल्पना कऽ सकैत छी कि काल्हि बिहान हैत अहाँक जिनगीमे? एकटा नीति अछि। ई कोनो एम्हर ओम्हर लऽ जाबयवला नीति नहि अछि। ई तऽ ओहि तरह देखाइ पड़ैत अछि जेनाकि आगि धरती पर पसरि कऽ सब ठाम जरा दैत अछि आ धधकैत आगि अहाँ ऊपरेसँ देख सकलहुँ हेँ, अर्थात बहुत दूरेसँ अहाँ निहारि सकलहुँ हेँ कि आगि धधकि रहल अछि। ई टिड्डीक झुण्ड आगिक जकाँ हैत आ सम्पूर्ण धरतीकेँ धधका देत। आ अनुच्छेद इएह बताबैत अछि कि सम्पूर्ण शास्त्र इएह बातक कल्पना रूपे नहि, मुदा वास्तविक रूपमे कहैत अछि कि अहाँ सम्हरि जाउ, अन्यथा प्रभुक दिनक लेल तैयार भऽ जाउ। नीति वचनक पोथी 30 अध्याय तकर 27 पदक जँ देखबैक तऽ पायब कि ओतौ एहि बातक विषयमे इशारा कयल गेल अछि। टिड्डी सभक राज तऽ नहि हैत छथि। एहिके बादो ओ सब दलक बान्हि बान्हि कऽ पलायन करैत छथि। नीति वचनक पोथी 30 अध्याय तकर 27 पद एहि बातक बतौने अछि। टिड्डी सभक झुण्ड राजाके झुण्डक दिस नहि, मुदा ओहि दिनक दिस इशारा करैत अछि कि अहाँक जिनगीमे तरह तरहके तकलीफ आबि जायत जँ अहाँ प्रभुक संगे नहि रहब। टिड्डी तऽ सेनाक जकाँ पलायन करैत अछि आ ओ सब दल दलमे बाँटि बाँटि कऽ एम्हर ओम्हर भऽ जाइत, अर्थात सम्पूर्ण धरती पर टिड्डीके दल पसरि जेतैक। समझदार जँ अहाँ रहब वा हम रहब तहन प्रभुके दिनक लऽ कऽ खूब अखनेसँ सावधान रहब, किएक तऽ प्रभु बाजि रहल छथि कि अहाँके एहि बातक लऽ कऽ सम्हरि कऽ चलबाक अछि। तहन टिड्डीके झुण्ड हमरा सभक एहि बातक बताबैत अछि कि सम्हरि जाउ, आ सम्पूर्ण पवित्र पोथीमे एहि बातक खोलि कऽ बताओल गेल अछि कि अहाँ ई नहि बुझब कि बात अहाँके लगमे नहि आयत। आ जे किछु गाजहाम नामक टिड्डी सबसँ बाजल तकरा अरबे नामक टिड्डी खा गेल, आर जे किछु अरबे नामक टिड्डीसँ बाजल तकरा भेलेक नामक टिड्डी खा गेल, आर जे किछु मेलेक नामक टिड्डीसँ बाजल तकरा हासिल नामक टिड्डी खा गेल अछि। योएलक पोथी 1 अध्याय तकर 4 पद एहि बातक कहैत अछि। ई तऽ एहन एकटा सत्य अछि जे एहिठाम एहि बातक अलग कऽ कऽ एहि प्रकरणमे बताओल गेल अछि जे 4 प्रकारक शब्दक प्रयोग भेल अछि। एहिठाम 4 प्रकारक टिड्डीके विषयमे बताओल गेल अछि। गाजाम नामक टिड्डी, आरबे नामक टिड्डी, मेलेक नामक टिड्डी और हासिल नामक टिड्डी खा गेल। एहिठाम ई शब्द सेहो आबैत अछि, अर्थात टिड्डी शब्दक लेल इब्रानी शब्दक प्रयोग कयल गेल अछि अरिहोक, जकर अर्थ होइत अछि आग जकाँ आगाँ बढ़नाइ। जेनाकि आग पसरैत अछि ओही तरह सम्पूर्ण संसारमे प्रभुके दिन पसरि जेतैक। आ दोसर अर्थ सेहो होइत अछि आ बहुते अछि और बहुत असंख्य मात्रामे ई हैत। एहिठाम टिड्डी शब्दक अर्थ होइत अछि जे सेना प्रथम आ बाँकी लोकक पाछाँ, किएक तऽ टिड्डी शब्दक सेना जकाँ झुण्डमे बदलैमे परमेश्वर हुनका सहायता करतथि आ सब ठाम ओ पसरि जेतैक। एहिठाम टिड्डी अर्थात टिड्डी परमेश्वर स्वयं न्यायक रूपमे पठौने छथि। ध्यान दियौ, एहिठाम टिड्डीके परमेश्वर स्वयं न्यायके एकटा प्रतिरूपमे पठौने रहथि, पठौने छलाह आ पठौतथि। मुदा हमरा सब तऽ एहि विभीषिकाके प्राकृतिक रूपमे देखै छी आ प्राकृतिक रूपमे देखब, किएक तऽ हमर विश्वास कहैत अछि जे ई वास्तवमे न्याय तऽ नहि भेल, मुदा न्यायके दिस लऽ जाबैवला एकटा प्रक्रिया भेल। किएक तऽ हमरा लोकनि जहन प्रभुके दिनक विषयमे देखैत छी वा सोचै छी तऽ पाबै छी ओ बड्ड भयानक दिन हैत आ सम्पूर्ण राष्ट्रक न्याय कयल जेतैक। मुदा ई विश्वासी और राष्ट्रक लेल एकटा न्याय छल। योएल तऽ प्रथम लिखनिहार भविष्यवक्ता छलाह जे राष्ट्रक चेतौनी दऽ रहल छलाह, आ ओ तऽ ओहि कालमे लोकक चुनौती दऽ रहल छलाह जाहि कालमे एलिया और एलिसा भविष्यवाणी कऽ रहल छलाह। ओ सब एहि बातक उत्तरी गणराज्यमे बता रहल छलाह। योएल बड नाटकीय वाटिकासँ एहि बातक बड नीक विधामे दक्षिणी गणराज्यक लोकक बता रहल छलाह। ओ बात दल छलाह, अर्थात सावधान रहू, किएक तऽ परमेश्वरक न्याय आबि रहल अछि। आ ओ स्थानीय न्यायसँ मुड़ि कऽ एहि बातक देखैत छथि से नहि, मुदा ओ स्थानीय न्यायके सेहो एहि बातसँ जोड़ैत छथि। ई सबटा बात भविष्यवक्ता अपन तरीकासँ मनुके सिखा रहल छथि कि अहाँ एम्हर ओम्हर नहि भऽ जाउ, किएक तऽ भविष्यवाणी कयल गेल अछि आ जँ अहाँ नहि बुझब तऽ कोना जायब। ओ न्याय अछि, ओ न्याय प्रभुके दिनक अछि, अर्थात प्रभुके दिन आबि गेल अछि। बड विचित्र एकटा प्रणाली छल। एहि विधामे जतेक बातक हमरा लोकनि देखै छी ओ अलग तरहके लोक बुझैत छथि आ ठीकसँ बुझनाइ बड जरूरी भऽ जाइत अछि। एहि कालक बादो ई बात प्रभुके वचनमे पवित्र बाइबिलमे बड महत्वपूर्ण बात बताओल गेल अछि। योएल प्रथम छलाह जे एहि बातक प्रयोग कयने रहथि आर ओ एहि बातक बड स्पष्ट कऽ देने छलाह जे प्रभुक दिन की अछि। हुनका बाद सभक एहि बातक विषयमे बहुत किछु बाजल गेल अछि, मुदा सर्वप्रथम एहि बातक स्पष्टीकरण प्रभुक दिससँ नियुक्त बजनिहार अर्थात प्रभुक बजनिहार योएल स्पष्ट कऽ देने छलाह। प्रभुक भविष्यवक्ता एहि बातक स्पष्ट कऽ देने छलाह जे घनघोर सत्यक उजागर कऽ दैत अछि। वएह एहि सबटा बातक प्रभुक दिनक ओहि दिशामे संज्ञा देने छलाह। एतद हमरा लोकनि देखै छी कि प्रभुक नियुक्त बजनिहार योएल एहि बातक स्पष्टतामे स्पष्ट कऽ रहल छथि। जे केओ एहि बातक नहि बुझताह हुनका लगमे बजनाइ निरर्थक अछि। आब हम कने एहि अध्यायमे सँ आगाँ जायब, अर्थात कने अलग जकाँ एहि अध्यायके देखै छी। योएल स्थानीय समस्याके बड़ न्यायके रूपमे देख रहल छथि। ओ प्रभुक दिनक विषयमे बाजि रहल छथि जे दिन महाकलेशक दिनक साथ आरम्भ होइत अछि आ आब यह महाकलेशक काल कोना कऽ आरम्भ हेतैक? ई तऽ 4टा घोड़ासँ जे ओहि कालमे अर्थात अपोलोसी कालमे रहैत छलनि, ओहि बातक एहि रीतिसँ बतौने रहै जे झूठा शान्ति देबऽवला लोकक गप करैत छलैक। युद्ध आरम्भ भऽ जाइत अछि आ तकरा बाद लागले अकाल पड़ि जाइत अछि आ तकरा बाद अन्ततोगत्वा ओहि घोड़ाके मृत्यु भऽ जाइत अछि। एहिठाम टिड्डीके 4 झुण्डमे अर्थात 4 दलमे एहि बातक स्पष्ट कऽ कऽ बाँटि कऽ देखल गेल छनि। तहन हमरा लोकनि भविष्यवक्ताक ओहि बातक देखै छी जे स्पष्टतामे एहि बातक स्पष्ट करैत छथि जे 4 घोड़ावला मनुख महाकलेशक कालमे वास्तविकमे ओ टिड्डी सबमे सँ हेताह, एहन मुदा नहि मुदा सवारी करताह, तहन किछु एहन भऽ जेतैक जे आजुक दिन धरि नहि भेल छलैक। मुदा ई अवस्था समस्त संसारके भऽ जेतैक आ ई दुनिया ओहि तरह ओहि बातमे भटकि जेतैक आ नष्ट भ्रष्ट भऽ जेतैक। आ जहन प्रभु यीशु मसीह अपन राजक स्थापनाक लेल एहि संसारमे औताह, ई एहिठाम हुनक दोसर आगमनक विषयमे बाजल गेल अछि। दोसर शब्दमे प्रभु यीशु मसीह जहन एहि संसारमे दोसर बेर अपन राज स्थापनाक हेतु औताह, तहन ओ काल इएह रहतैक। किएक तऽ ई कालक आरम्भक बाद ओ समस्त बातक शान्त कऽ देथिन आर अपन लोकक संगे एहि संसारमे 1 सहस्राब्दीक लेल राज करताह, अर्थात सहस्राब्दीक राज आरम्भ भऽ जेतैक। हे मतवाला सब जाय उठू आर कानू, आओ ओ सब दाख मधु पिलावला नव दाख मधु के कारणे हाय हाय करियौक, किएक तऽ आब ओ अहाँके नहि भेटत। योएलक पोथी 1 अध्याय तकर 5 पद में हमरा लोकनि एहि बातक देखैत छी। जँ अहाँके लग पवित्र बाइबिल अछि तहन अहूँ एहि बातक पढ़ि कऽ सत्यापन कऽ सकलहुँ हेँ। अर्थात प्रथम टिड्डी सब तऽ अंगूरक चूस जेतैक, ओ सब समस्त गाछी के खत्म कऽ देतैक आ दिन अर्थात ओ दिन पी कऽ लोक पियक्कड़ भऽ जेताह आ पियक्कड़क जकाँ लोक दाख मधु पी कऽ एम्हर ओम्हर भटकैत देखाइ पड़ता। एतद हमरा लोकनि एहि बातक गंभीर तथ्यक देखै छी, अर्थात हुनका नींद नहि पड़तनि आ हुनका सभक नींद खत्म भऽ जेतनि आ जे लोक सब पियक्कड़ प्रवृत्तिके होताह ओ सब ओहि कालमे तितर बितर भऽ कऽ अपन अपन इलाज करौताह, किएक तऽ ओहि कालमे दाख मधुक अभाव भऽ जेतैक आ जीबाक लेल किछु हिनका नहि भेटतैक। आ ई बात एहिठाम बताओल गेल अछि जे ई इसराइली राष्ट्रके पतन आर ओहि कालमे ओहि सब बातक पतन भऽ जेतैक, अर्थात नशाखोरीके पाप हुनका सभक लगमे रहतैक। आजुक युगमे जतेक ऊँच पदप लोग आसीन छथि ओ सब एहि दऽ कऽ जा रहल छथि जे प्रभुके पसन्द नहि छनि। ओहिमे सँ 90% घटना एहि धरती पर घटि चुकल अछि। आब जे प्रभुक दिन अबैया अछि ओ महाघटना घटऽवला अछि, जाहि बातक कल्पना मात्र मनुखक हृदयके डेरा दैत अछि। मुदा ओ दिन अबैया अछि एहिमे संदेह नहि, किएक तऽ हमरा लोकनि जानै छी कि जतेक बातक भविष्यवाणी भविष्यवक्ता सब कयने छलाह ओहिमे सँ बहुत बात पूर्ण भऽ गेलैक पूर्णताक साथ। मुदा जे होमऽवला छै सेहो भविष्यवाणी सब पूर्णताक साथ होयतैक। एहि तरहक घटना घटित आ समस्त परिवार एहि बातक देखताह कि प्रभुक महान महिमा प्रकट होवला अछि कि नहि। परमेश्वर पियऽ वला के सावधान कऽ रहल छथि आ बता रहल छथि जे घटना होवला अछि। तैं कानू और विलाप करू, किएक तऽ प्रभुक दिन आबि रहल अछि। योएलक पोथी 1 अध्याय तकर 6 पद। देखियौक हमरा देशक ऊपर एक प्रजातिक लोक चढ़ाई कयने छथि आर सामर्थ्यमे छथि आर हुनक लोक अनगिनत छथि। हुनक दाँत सिंहक जकाँ छनि आर ओ सब डरा रहल छथि आ सिंहक जकाँ छथि। एहिठाम टिड्डीक एकटा व्यक्तिक एकटा सेनाक रूपमे तुलना कयल गेल अछि आ हुनक विनाशक शक्तिक बखान कयल गेल अछि। एहिठाम भविष्यवाणीमे बता रहल छथि कि अहाँके जे किछु बात भेटल अछि से उचित नहि। अहाँ देख सकै छी योएलक पोथी 1 अध्याय के पद 6 के। जँ अहाँके लग पवित्र बाइबिल अछि तऽ अहाँ पढ़ि कऽ तुलनात्मक अध्ययन कऽ कऽ देख सकलहुँ हेँ जे महाविभीषिकाक एहिठाम भविष्यवक्ता भविष्यवाणी कयने छथि ओ पूर्ण होबयवला अछि। आब आजुक अध्ययन अहाँ हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ। दोसर दिन दोसर कार्यक्रममे अहाँसँ पुनः भेंट हैत। यीशुक नेह अहाँके जिंदगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।